आजुक दिन मनुखक जीवन पापक कारणे नाना प्रकार के चिंता, दुख आ अशांति में पड़ि कऽ नीक राह सँ भटकि गेला अछि। हुनका नहि मालूम छनि कि कोना कऽ कऽ नीक राह में आबी। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया आसक इजोत कार्यक्रम प्रस्तुत कऽ रहल छथिन। यैह अहाँ के अनंत जीवन आरो उद्धार के राह पर चलबा के लेल तैयार कऽ रहल छथि। कृपया कऽ कऽ अहाँ देखू, सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिनगी के नीक राह बनाबैत रहथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, एहि तरह हमरा लोकनि आजुक एकटा विषय बना सकैत छी, दाऊद आ पवित्र रोटी। दाऊद नोब में अहीमेलेक याचकक लग अयलाह। अहीमेलेक दाऊद सँ भेंट करबाक हेतु थरथराइत निकललाह। ओ हुनका सँ पुछलनि, की कारण अछि जे अहाँ असगरे छी और अहाँक साथ में आर केओ नहि छथि? एहि बातक हमरा लोकनि पहिल सामुएलक पोथी तकर 21 अध्याय के पहिल पद में देखैत छी। अब दाऊद एकदम असगरे भऽ गेल छलाह। जहन ओ साउल सँ पृथक भेलाह, एना तऽ हुनक किछु जवान संहिता जे हुनका संगे रहनि से आजुक दिन छलनि। अर्थात जे जवान संगहतिया सब हुनका संगे रहैत छलखिन ओहिमे सँ किछु लोग हुनका संगे छलनि, मुदा ओ सब साउलक विषयमे विशेष रूपे सोचैत नहि छलाह। दाऊद अहीमेलेक याचक सँ कहलनि, राजा हमरा एकटा काजक आज्ञा देने छथि। हमरा सँ कहलनि, जाहि काजक लेल हम अहाँक पठा रहलहुँ हँ आ जे आज्ञा हम अहाँक दऽ रहलहुँ हँ तकरा अहाँ केकरो ऊपर प्रकट नहि करबैक। हम जवान के एकटा गंतव्य स्थान पर जयबाक लेल समझेलहुँ हेँ। आब अहाँक हाथमे अछि। 5टा रोटी जे किछु मिलैक तकरा हमरा हाथमे दऽ दिअ। याचक दाऊदसँ कहलनि, हमरा लग साधारण रोटी तऽ नहि अछि, मुदा पवित्र रोटी अछि। एतबे हुएक जे ओ जवान स्त्रीसँ अलग रहैक। एहिठाम पवित्र पोथीक ओहि सन्दर्भके हमरा लोकनि देखैत छी। दाऊद अखन अपन विचरणक कालमे छथि, बा एना कहियो विचरणक कालक दरमियानमे छथि आ हुनका लग तरह तरहक तकलीफ छनि। अर्थात ओ कोनो तरह चाहैत छथि हुनका त्राण भेटनि, मुदा हुनका लग त्राण नहि आबैत छनि। हमर भाई बहिन, अहाँ बाजि सकैत छी कि एहि तरहक दुख दऽ कऽ पिता परमेश्वर हुनक जिंदगीक तैयारी कऽ रहल छथि। हुनका सभक लग आब मात्र पवित्र रोटी रहनि जे मात्र पुजारी खा सकैत छथि। ओहि रोटी कोनो साधारण लोकक लेल नहि रहनि, किएक तऽ कोनो साधारण लोक जे पुजारी नहि छथि ओहि रोटीके नहि खा सकैत रहथि। एहिठाम ई बात पवित्र रोटी के भऽ रहल अछि जे शब्दक दिन बदलल जाइत रहैक आर दोसर कोनो दिन नहि। दाऊद याचक के उत्तर दऽ कऽ हुनका सँ कहलनि, सच अछि जे हम 3 दिन सँ स्त्री सँ अलग छी आ फेर जहन हम निकलि अयलहुँ हेँ तहन तऽ जवानक वासना पवित्र छल। एतबे अहाँ बुझि सकैत छी कि हिनका सभक बासन अखन पवित्र छनि, तकर बर्तन पवित्र होइत अछि। तहन याचक हुनका सभक पवित्र रोटी देलनि, किएक तऽ दोसर रोटी ओहिठाम नहि छलैक। मात्र भेंटक रोटी छल जे प्रभुक सन्मुख सँ हुनका एहिठाम आनल गेलनि। तकरा उठेलाक बाद ओ गरम रोटी राखल जैतैक। एहि तरहक ओहिठाम व्यवस्था रहैक। अर्थात ई रोटीक बड्ड नियम व्यवस्था होइत रहैक जे इसराइली व्यवस्था में ओहिठाम बनाओल गेल रहैक। एहि बातक अहाँ एहि अध्याय के 5 आ 6 पद में देख सकैत छी। एना तऽ इसराइली की धर्म व्यवस्था छल। ई भोजन मात्र धार्मिक काजक लेल आ धार्मिक लोकक लेल उपयोग होइत रहैक आ एहि कथाक एहिठाम दाऊद बता रहल छथिन। अर्थात हमर भाई बहिन, परिस्थिति के कारणे दाऊदक एहि तरहक कदम उठाबऽ पड़लनि। हमर भाई बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जहन परमेश्वरक महिमा मनुख जातिक ऊपर रहैत अछि तऽ परमेश्वर हुनक परीक्षा सेहो लैत छथिन। मुदा एहिठाम हमरा लोकनि सेहो देखैत छी कि दाऊद अपन प्रभुसँ शिकायत नहि करैत छथि। ई एकटा नीक बात हमरा लोकनि दाऊदक जिंदगी देखैत छियनि। मुदा हमरा सब तुरंत परमेश्वरसँ शिकायत करनाइ आरम्भ कऽ दैत छियैक, मुदा दाऊदक जिंदगीमे ई बातक हमरा लोकनि एहिठाम नहि देखैत छियनि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि ओ व्यवस्थाक उल्लंघन नहि करैत छथि, मुदा परमेश्वरसँ याचना कऽ रहल छथि। एहि तरहक बातक वा एहि तरहक विधाक व्यवस्थाक उल्लंघन कयल कहल जा सकैछ, मुदा ओ कयलथि नहि, किएक तऽ ओ एहि कालमे दाऊद बड़ संकटमे छलखिन। जहन दाऊद एहि कथाके कऽ सकैत रहथि तऽ अहाँ किएक नहि कऽ सकलहुँ हेँ? अर्थात प्रभु यीशु किएक नहि ओहि बातक कऽ सकैत छथि? प्रभु यीशु कहैत छथि कि मनुखक प्रभाव और प्रभुके प्रभावमे बड अंतर अछि आर प्रभु अहाँक संगे जा सकैत छथि। यैह छल प्रभुके पराकाष्ठाके परावर्तन आ तकर विधानक उपाय। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद बड नीक जकाँ परमेश्वरक महिमाके देखैत छथि आ तकरा बाद हुनक महिमाके बुझैत छथिन। ओहि दिन कतौ ओ सब गेलाह, मुदा हुनका सभक जेबाक रहनि। एहि कारणे दाऊद ओहिठाम बैस कऽ प्रार्थना करैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छियै कि दाऊदक जिंदगी में जे तकलीफ आयल रहनि, ओहि तकलीफसँ ओ घबरायल तऽ छथि, मुदा प्रभुसँ विचलित नहि भेल छथि। हमर भाय बहिन, यैह बात आजुक दिन हमरो सभक सिखबाक अछि जे हमरा सब प्रभुक संगे छी, विचलित होयबाक कोनो जरूरत नहि अछि। एहि बातक अहाँ पहिल सामुएलक पोथी तकर 21म अध्याय तकर 8म पदमे देख सकैत छी। ओहि दिन ओतऽ दोएग नामक साउलक एकटा कर्मचारी प्रभुक आगूमे रुकल छलाह। ओ ओहिमे और साउलक जे ओहिठाम रहै मुखिया छलाह। हम एहिठाम एहि बातक देखैत छी जे एहि रीतिसँ जे हुनका एहिठाम आराम भेटलनि, सहायता भेटलनि, अर्थात प्रभु हुनका तैयारीके क्रममे एहिठाम लऽ कऽ आनने छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ भ्रमणमे लागल छथिन, किएक तऽ प्रभु परमेश्वर हुनका एक ठामसँ दोसर ठाम आ दोसर ठामसँ तेसर ठाम लऽ जा रहल छथि। परमेश्वरक योजनाक अनुसार ई काज भऽ रहल अछि। यैह सत्यापित भावना एहिठाम प्रगटीकरण होइत अछि, जाहि बातक हमरो लोकनि बुझैत छी। परमेश्वरक महिमा तकर कृपा के कारणे ई बात मनुखक जिंदगी में संभव भेल अछि। आजुक संदर्भ में अहाँ एहि बातक देख सकैत छी। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, अहूँक हम एहि बातक लेल धन्यवाद सेहो दऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ सब खूब धीरजक साथ प्रभु परमेश्वरक संगे छी। किएक तऽ प्रभु यीशु मसीह अहाँ सँ प्रेम राखैत छथि, एहि बातक बुझनाइ अहूँ सब आरम्भ कऽ देलहुँ हेँ। ई कथा बुझनाइ बड आवश्यक थिक। प्रभु अपन काजक लेल एहिठाम तैयारी करा रहल छथि। दाऊद एहिठाम राजाक मिशन पर छथि, अर्थात जे काज हुनका राजा देने छलखिन तकरा प्राप्तिक लेल, तकरा करबाक लेल आ तकरा पूर्ति करबाक लेल ओ एहिठाम जा रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि गत नगरीक दिस ओ पड़ैलाह। तहन दाऊद चलि देलखिन और ओहि दिन साउलक डरक मारे भागि कऽ गदक राजा आकीशक लग गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद ओहिठामसँ पड़ेलाह, किएक तऽ साउलसँ हुनका डर भऽ गेल रहनि आर ओ ओहिठामसँ पड़ा कऽ ओतऽ अकीशक राजाक लग चलि गेलखिन। एहि बातक अहाँ 21म पदक 10 अध्यायमे देख सकैत छी, अर्थात 21म अध्यायके 10 पदमे सेहो अहाँ देख सकैत छी। दाऊद साउलक डरसँ भागैत गिरैत छलाह, किएक तऽ हुनका एहि बातक डर रहनि कि हुनका मनमे अर्थात साउलक मनमे हुनका प्रति घृणा भऽ गेल छनि, तेँ ओ हुनका मारि सकैत छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद हुनका एहि बातक बुझाबैके कोशिशमे छथि, मुदा ओ बुझैत नहि छथिन। एहिठाम पिता परमेश्वर दाऊदक तैयारी करा रहल छथि। हमर भाय बहिन, हमरो सब जिंदगीक तैयारीमे लागल छी। हमरो सभक तरह तरहक तकलीफ उठेबाक अछि, हमरो सभक तरह तरहक भावनाक बुझबाक अछि, किएक तऽ एहि संसारमे अहाँ नहि चिन्ह सकैत छी कि के अहाँके दोस्त छथि आ के अहाँके दुश्मन छथि। हमर भाय बहिन, ई चिन्हनाइ बड मुश्किल भऽ जाइत अछि। ते दाऊदके एहिठाम पिता परमेश्वर बता रहल छथि कि अहाँके के दोस्त अछि आ के अहाँके दुश्मन अछि, तकर अहाँ परख कऽ लिअ। किएकि परखक आत्माक आवश्यकता बड जरूरी होइत अछि जँ अहाँ राजा छी। किएक तऽ अहाँ बहुत लोकक देखबाक अछि, बहुत लोकक ऊपर अहाँक राज करबाक अछि। जँ राजाक अन्दर ई गुण नहि रहतैक तऽ कोना ओ राज कऽ सकैत छथि? की हमरा लग पागलक किछु कमी अछि? की अहाँ ओकरा हमरा लग बवालपन करेबाक लेल अयलहुँ हेँ? कि एहि तरहक लोग हमरा लग आबि सकैत अछि? एहि बातक हमरा लोकनि 15 पदमे देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनक मन कनिक विचलित भऽ जाइत छनि, किएक तऽ हुनको साउलक डर समा गेल रहनि। हमर भाय बहिन, डर एकटा एहि तरहक पाप होइत अछि आ बयाना कहियो कि एहन पाप होइत अछि जकरासँ बड़का बड़का मनुख डेराइत अछि। तहन हम अहाँके बता सकैत छी कि डर रूपी पाप मनुख जातिके बहुत काज करैसँ रोकैत अछि। दाऊदक काज प्रणाली नीक रहनि आ ओहि देशक राजा एहि बातसँ खूब नीकसँ अवगत छलाह। तैं ओ एहि बातक बुझैत छलखिन कि दाऊद जे काज कऽ रहल छथि ओ परमेश्वरक योजनाक अनुसार कऽ रहल छथिन। एहिमे संदेह नहि थिक कि दाऊद एम्हर ओम्हरक बात करता, मुदा ओ परमेश्वरक कथा करैमे व्यस्त छलाह। एहि तरह हमरा लोकनि एहि अध्यायके समापन एहिठाम करैत छी। तकरा बाद हमरा लोकनि अध्याय 22 किछु पदक देखबैक आ तकरा ऊपर मनन करबैक। दाऊद अपन लोकक तैयारी करैत छथि, अर्थात अपन लोकक तैयार करैत छथिन। अध्याय 22 दाऊदक जिंदगीक ओहि प्रभागक दिस इशारा करैत अछि जे दाऊद एहि कालमे पहाड़, गुफा आर खोह में लुकाइत फिरैत छलाह। देखियौ जे राजा प्रभुक दिससँ नियुक्त अछि, हुनक स्थिति केहन भऽ गेल छनि। ओ खोहमे, पहाड़मे आ गुफामे लुकायल फिरल चलि रहल छथि। मुदा विद्वान सब कहैत छथि जे परमेश्वर दाऊदक प्रशिक्षण दऽ रहल छलनि, जाहिसँ ओ एकटा नीक राजाक रूपमे उभरि कऽ मनुख जातिके सन्मुखमे आबिक। एहि कालमे दाऊद अपन बहुत भजनके लिखने छलाह, जे एहि कालमे ओहि सब भजनक रचना भेल छलैक, सेहो इतिहासकार सब कहै छथिन। भजन संहिता 102 एहि कालमे लिखायल गेल रहै। भजन 6 सेहो एहि कालमे आ भजन 3 सेहो दाऊद एहि कालमे लिखने छथि। तकरा बादमे भजन 26 सेहो एहि कालमे लिखायल गेल अछि। भजन 57 सेहो एहि कालमे रचना भेल रहैक। तहन हम बुझि सकलहुँ हँ कि दाऊदक हाथे परमेश्वर बड़का बड़का काज करा रहल छथि। भजन 57 पढ़ि कऽ अखनो लोक खूब सांत्वना पाबैत छथि, किएक तऽ दाऊद एहिठाम दुःखक कालमे मनुख कोना कऽ परमेश्वरक संगतिमे बनल रहतैक तकरा ओ बता रहल छथि। हमर भाय बहिन, इएह बात हमरो सभक सिखबाक अछि, किएक तऽ जँ हमरा सब परमेश्वरक ओहि बातक नहि सीखब तऽ ई बात कोना हमरा सभक जिंदगीमे संभव भऽ सकैछ। आ ई पहाड़ी प्रदेश फलिस्ती आर हेब्रोनक मध्यमे कोनो ठाम छलैक। आजुक इतिहासमे एहि बातक खोज चलि रहल अछि, मुदा कतऽ ओ जगह छलैक अखन धरि विद्वान सब खूब नीकसँ पता नहि लगा सकने छथि, मुदा खोजबीन चलि रहल अछि। कथा जे हुएक, मुदा ई बात तऽ सत्यक अछि कि दाऊद परमेश्वरक लोक छलाह आ हुनका हृदयमे परमेश्वरक प्रति अथाह प्रेम रहनि। दाऊद ओतऽसँ चललाह और अहुलामक जगहमे अर्थात गुफामे पहुँच कऽ ओ बचि गेलाह। ई सुनि कऽ हुनक भाय, मुदा हुनक पिता जे रामाक घरानामे ओतऽ हुनका ठाम रहनि, ओ ओहि ठाम गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद घुरि फिर कऽ अपना घरक दिस जाइत छथि, मुदा जहन हुनक अपन लोकक पता लागैत छनि कि दाऊद आबि रहल छथि तो ई सुनि कऽ बड आनन्दित होइत छथिन। आ जतेक लोक संकटमे पड़ल छलाह, जतेक लोक ऋणी छलाह आ जतेक लोक उदास छलाह, ओ सब हुनका लग जौर भऽ गेलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक देख कऽ लोक आशा राखैत रहनि कि जँ दाऊद हमरा लग रहत तऽ हमर दुख पीड़ा खत्म भऽ जायत। मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि स्वयं दाऊद दुख आ पीड़ामे पड़ल छथि। एकटा विचित्र घटना मनुख जातिके जिंदगीके ई अछि। हमर भाय बहिन, एहि तरहक अवस्था भऽ सकैछ कि कहियो कहियो अहूँके होइत। अहाँ स्वयं पड़ल छी तकलीफमे, मुदा एहिके बादो दोसर लोक सब अहाँके लग अपन तकलीफक लऽ कऽ आबि रहल छथि कि एहि तकलीफक अहाँ निवारण कऽ दियौक। विशेष रूपे एहि बातक ऊपर जे परमेश्वरक दास लोक छथि हुनका बड खूब नीक अनुभव छनि। एकटा दास हमरा बताबैत छलखिन कि हम स्वयं बड तकलीफमे छलहुँ हेँ, मुदा एहिके बादो 2-3 टा भाय आबि कऽ कहलनि कि हम बड तकलीफमे छी, हमरा अहाँ मदद करियौक। हमर भाय बहिन, हमर मन कनि कालक लेल चिड़चिड़ायल, मुदा जहन दाऊदक हम एहि प्रकरणके देखलियनि तऽ हम बुझि गेलियै कि नहि, ई परमेश्वरक दिससँ अछि। तहन हमरासँ जतेक भेल हम हुनका मदद कऽ देलियनि आरो हुनक नेवा बनि गेलाह। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि मनुख जातिमे तरह तरहक तकलीफ आबैत अछि। भऽ सकैछ कि कोनो तकलीफ परमेश्वरक दिससँ अछि। जँ अहाँ एहि बातक बुझि रहल छी कि ई तकलीफ अहाँक परमेश्वरक दिससँ अछि तऽ अहाँक लेल बड आनन्दक कथा थिक। एहि बातक अहाँ पद 1 आ 2 मे देख सकैत छी। आरो हुनक नेता बनि गेलाह, लगभग 400 लोक हुनका संगे भऽ गेलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छियै कि एहि रीतिसँ दाऊदक हाथ परमेश्वर मजबूत करैत छथि, किएक तऽ ओ असगरे छलाह, मुदा एहिठाम हम देखैत छी हुनका संगे 400 लोक भऽ जाइत छैक। एहिठाम दाऊद और हुनक महान संतान में विश्लेषण करबाक आवश्यकता छैक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह हुनके संतान छथि, एना लोग पवित्र शास्त्र में कहैत छथिन। पवित्र शास्त्र एहि बातक प्रमाण सेहो दैत अछि कि प्रभु यीशु मसीह दाऊदेक संतान छथि। हमर भाई बहिन, जँ दाऊद एहि संसार में नहि अयतियेक, विद्वान सब कहैत छथि, तऽ प्रभु यीशु मसीहक आगमन सेहो एहि संसार में नहि भऽ सकतिक। तेँ मनुख जातिक उद्धारक बाट कतऽसँ खोजतिक? तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभुके एहि तैयारीके कारण यह रहै कि दाऊदके ओ तैयार करा कऽ जे उद्धारकर्ता हुनका घरानासँ अबैया छलनि तकरा विषयमे लोकके सांकेतिक चिन्ह दिखा रहल छथि कि अहीँके घरानासँ एहि संसारमे उद्धारकर्ता अबैया छथि, अर्थात समस्त मनुख जातिके उद्धारकर्ता अहीँके घरानासँ एहि संसारमे आयत। यह बात आजुक दिन हमरा सब एहिठाम देखैत छी। एहिठाम लोकसभ प्रभुक ओहि वन्दनाक दिस ध्यान लऽ जाइत छथि जतऽ हमरा लोकनि प्रभुक संगे रहैत छी। लोक प्रभु यीशु मसीहके ओहि तरह जोड़ि दैत छथि जेना एहिठाम लोकसभ दाऊदक बिसरा दैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे प्यास मनुख जातिके लागल रहनि ओहि प्यासक पूर्ति प्रभु यीशु मसीहके अयलाके बाद पूर्ण भेलैक, सेहो एहिठाम एहि बातक इशारा कयल गेल छैक। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पहिल सामुएलक पोथी इसराइली इतिहासक के महानतम बाचाके बता रहल छथि, जे बाचा प्रभु हुनका संगे बान्हने रहथिन आ लोकसभ हुनका आ हुनक कथाके एहि तरह बताबैत छथि। हमर भाई बहिन, यैह हमरा सभक जिंदगी के महान बात अछि। ओतऽसँ दाऊद मोआबक दिस पड़ेलाह, किएक तऽ ओहिठाम हुनका रहनाइ ठीक नहि रहनि, आर मोआबक राजासँ कहलनि, हमर पिताके ताबे धरि एहिठाम रह दियौक जाबे धरि हम एहि बातक नहि जानि लियैक जे परमेश्वर हमरा संगे छथि। हमर भाई बहिन, एहिठाम एहि पदमे एहि वचनमे दाऊद कहैत छथिन कि अहाँ हमर सहायता करू, अर्थात जँ अहाँ हमर सहायता करब तेकर मतलब यह भेल अहाँक माध्यमसँ हमरा लग सहायता प्रभुक दिससँ पहुँचैत अछि। ई बात हुनका हृदयमे रहनि, किएक तऽ ओहि कालमे प्रभु यीशु मसीहके अवतरण अर्थात मनुख देहीमे अवतरण नहि भेल रहनि, मुदा प्रभु यीशु मसीह पिताके घरमे विराजमान छलाह, एहिमे संदेह नहि थिक। हमर भाई बहिन, जे केओ परमेश्वरके संदेहक आत्मासँ देखैत छथि हुनका लेल ई बड संकटक काल भऽ जाइत अछि। हमरा लेल की करताह? ओ हुनका मोआबक राजाक सन्मुखमे लऽ गेलाह आ जहन दाऊद ओहि गढ़मे रहला ताबे धरि हुनका संगे रहलनि। एहि बातक हमरा लोकनि 3 आ 4 पदमे देखैत छी। 4 पदक जे आखिरी प्रभाग थिक तकरा एहि तरह देखैत छी। ओ हुनका मोआबक राजाक सन्मुख लऽ गेलनि आ जहन दाऊद ओहि गढ़मे रहलाह ताबे धरि हुनका संगे छलनि। मोआबमे गेनाइ एहि बातक दिस इशारा करैत अछि कि ओहि ठामसँ उद्धारकर्ता यीशु मसीहके सम्बन्ध छनि, अर्थात ओ ओहि ठामसँ एहि संसारमे अर्थात इसराइलमे अबैया छलाह। जेना हमरा लोकनि एहि बातक रूतक पोथीमे अध्ययन कऽ चुकल छी। रूतक विषयमे तऽ अहाँ सब जानिते छी वा सीख चुकलहुँ हेँ, तहन एहि कथाक आरम्भक जड़ एहि ठाम अछि तकरा हमरा लोकनि देखि रहल छी। हमर भाई बहिन, यह बात आजुक दिन हमरा सभक सेहो बुझबाक अछि कि परमेश्वर अहाँक संगे छथि, तहन हुनक प्यार जँ अहाँक संगे भऽ गेल अछि तऽ अहूँ एहि बातक खूब नीक रीतिसँ बुझि सकैत छी। तथापि मनुख जातिमे एहि तरहक कमी रहैत अछि। जँ अहाँ पिताक लग छी आ जँ अहाँक मन पितामे लागल अछि तहन अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। तकरा बाद एकटा आर विचित्र स्थितिक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे देखैत छी। साउल याचकक हत्या कऽ दैत छथि, अर्थात साउलक मनमे अर्थात हुनक हृदयमे एकना कहियो कि खराब आत्माके प्रवेश भऽ गेल रहनि, तेँ अब हत्या पर ओ सेहो उतरि गेलाह। एहि कथाके अहाँ एहिठाम 5 पदसँ लऽ कऽ 8 पदमे देख सकलहुँ हेँ, जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ एखने देख सकैत छी आ नहि तऽ लिख कऽ राखि लिअ, बादमे देख लेब। अर्थात एहिठाम हमरा सब प्रभुके दिससँ एहि बातक अभिव्यक्तिके देख रहल छी जे एकटा घृणित काज एक राजा करैत छथि जे हुनका नहि करबाक चाही। हमर भाय बहिन, हमरो सब कहियो कहियो एहि तरहक स्थितिमे विचलित भऽ कऽ पाप कऽ दैत छियै जे नीक बात नहि थिक। यैह बात पिता परमेश्वर दाऊदके सिखा रहल छथि, किएक तऽ अहाँ इसराइलक राजा होयब, अहाँ इसराइलीक राजाके गद्दी पर आसीन होयब, मुदा अहाँक हृदय जँ एकटा राजाक जकाँ नहि होयत तहन अहाँ कोना कऽ नीकसँ राज कऽ सकैत छी? किएक तऽ जे केओ पिताक दिससँ राजाक रूपमे नियुक्त छथि वा भेल छथि, हुनक स्वभावमे ईश्वरत्वके झलकनाइ बड़ जरूरी अछि। ओ आजुक हत्या कऽ देलनि, अर्थात् हत्या करऽवला ओ बनि गेलाह, अर्थात् हत्यारा बनि गेलाह। आब एकटा राजाके शोभा नहि दैत अछि कि ओ हत्यारा बनिक। मुदा एहिके बादो साउल अमिलेकक लग जाइत छथि, जतऽ ओकरा गेनाइ बड्ड आवश्यक भऽ गेल रहनि। आब एहिठाम अहाँ सुनि सकैत छी जहन ओ याचकक हत्या कऽ कऽ दोसर ठाम जाइत छथि, अमिलेकक सेहो एहि बातक डर भऽ गेल रहनि कि भऽ सकैछ कि ओ हमरो नहि छोड़त। एहि तरहक डर हुनका सन लोकके भऽ गेल रहनि। मुदा एना अहाँ बाजि सकलहुँ हँ कि राजाके देख कऽ लोक हरखित होइत अछि कि हमर राजा अबैत छथि, कनेक हम देखब जे हमर राजा केहन छथि। मुदा एहिठाम जे परिस्थिति बनि रहल अछि, हम एहिठाम देखैत छी कि लोक राजासँ डेराय, एना कहियो डेराय लगलाह आ डेरौनाइ शुरू कऽ देलथि। ई बात नीक नहि थिक। हमर भाय बहिन, यैह बात प्रभु दाऊदक सिखा रहल छथि कि जौं अहाँ एकटा नीक राजा बनबैय छी आ बनैवला छी त ई बात अहूँक अन्दरमे रहबाक चाही। पहिल सामुएलक पोथी तकर 22म अध्याय आ तकर 14म पदमे अहाँ एहि तरहे देख सकैत छी। अमीलेक राजाक उत्तर दऽ कऽ कहलनि, अहाँक कर्मचारीमे दाऊदसँ बढ़ि कऽ विश्वासपात्र के छथि? ओ तऽ राजाक दमाद अछि आर ओ राजप्रसादमे उपस्थित होइत रहैत अछि आर अहाँक परिवारमे प्रतिष्ठित अछि। एहिठाम ओ बता रहल छथि दाऊदक विषयमे, किएक तऽ दाऊद हुनक दमाद रहनि। मुदा एहिक बादो एहि घरक जमाय रहलाक बादो एहिठाम हमरा लोकनि दाऊदक अवस्थाक देखैत छी कि हुनक अपने धर्म पिता हुनक विरुद्धमे भऽ गेल छनि, किएक तऽ हुनका मनमे दाऊदक प्रति अपार घृणा भरि गेल रहनि। कारण छल ईर्ष्या, किएक तऽ दाऊद सम्पूर्ण इसराइलमे बड्ड प्रसिद्ध भऽ गेल छलाह आ ई प्रसिद्धि हुनका आँखिमे बर्दाश्त नहि होइत रहनि। मुदा एना कहियोक हुनक प्रसिद्धि हुनक आँखिके काँटा बनि गेल रहैक, ई बातक एहि तरह हमरा लोकनि अहाँ बाजि सकैत छी। अमिलेक एहिठाम साउलक एहि बातक बता रहल छथि जे ओ साउलक खतम करबाक उद्देश्यसँ लोकक जौर नहि कऽ रहल छथि। तहन हमर मित्रवर, हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह आ हुनक प्रेम सैद घड़ी अहाँक जिंदगी में विशेष रूपे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।